वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय वर वासुदेवाय ॐ नमो भगवते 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 वासुदेवाय नमो भगवते वासुदेवाय ॐ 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 नमो भगवते वासुदेवाय वर वासुदेवाय ॐ नमो भगवते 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 वासुदेवाय वर वासुदेवाय ॐ नमो भगवते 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 वासुदेवाय वर वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते